मिथिलामा पूजाको दुईटा प्रकार छ, एउटा वैदिक, अर्को सनातनी, अर्थात् वैदिक र लौकिक दुईटा पद्धति छ र दसैँमा दुईटैको प्रयोग हुन्छ। जसरी झिझिया नृत्य हो त्यो लौकिक हो र जसरी यहाँ महराई गाइन्छ त्यो पनि लौकिक हो। र आज हामी यो देवी चौक स्थित राजदेवी मन्दिरमा छौँ। हामी यो मन्दिरको इतिहासलाई खोतल्छौँ र महराई गाउनेहरू जो आउनुहुन्छ, गाउनुहुन्छ, उहाँसँग कुराकानी गरेर, किनभने यो बिस्तारै लोप हुने अवस्थामा पुगिसकेको छ र हामी उहाँसँग कुरा गरेर यो कसरी यसका विभिन्न पक्षहरू, खास गरेर यो कसरी गाइन्छ, त्यसका बाजाहरू के छ, उसको लयहरू के छ, यो सबै जान्ने प्रयास गर्छौँ। हामीसँग हुनुहुन्छ जनकपुर 10 का वार्ड अध्यक्ष मिथिलेश कर्ण। मिथिलेशजी, यो मन्दिरको, राजदेवी मन्दिरको इतिहास के छ? हेर्नुहोस्, यो राजदेवी मन्दिर हाल चाहिँ यसलाई राजदेवी मन्दिरमा परिणत भएको हो। यो वास्तविक देवी मन्दिर हो र यो देवी मन्दिर साबिकदेखि नै एउटा चाहिने गहवरको रूपमा यसलाई देखेका छौँ हामीहरू। र जनकपुरमा भन्छ नि 7 दिदी बहिनी, जस दिदी बहिनीमा एउटा यो पनि हो राजदेवीको, जसमा चाहिने उहाँ पनि आउनुहुन्छ। र यो जानकी मन्दिरको एउटा ऊ के भन्छ नि मन्दिरहरू चाहिने एउटा सेवक भन्ने त्यस रूपमा हुनुहुन्छ उहाँ, यो रूपमा हुनुहुन्छ। यो फेरि पहिलेदेखि नै ऊ भइरहेको हो र अब जस्तै जस्तै चाहिने हाम्रो जनसङ्ख्याको विस्तार हुँदै गयो त्यस्तै त्यस्तै चाहिने भव्यता पूजा चाहिने हामी गर्दैछौँ र यहाँका टोलवासीले गर्दै हुनुहुन्छ। अनि मन्दिर पनि बनाइयो, पछि बनाइयो कि त्यही? होइन, मन्दिर चाहिने अब राम्रो कुरो उठाइदिनु भयो। मन्दिर सानो गहवरको रूपमा जहाँ पनि थियो, म त यो भन्दिनँ, मतलब यो मात्रै होइन, जहाँ पनि गहवरको रूपमा थियो त्यो गहवरको रूपमा सानो भएर पहिले त्यसलाई चाहिने एउटा विस्तारको रूपमा एउटा फेरि त्यसलाई उ गर्यो, फेरि त्यसलाई परिणत गरेर हामीहरूले नै यो मन्दिरलाई 5 जना मिलिकन यत्रो चाहिने बुर्जाहरू बनायौँ। मलाई त लाग्छ कि यो मन्दिर बुर्जा चाहिने पहिलो मन्दिर हो यो बुर्जावाला राजदेवी मन्दिरको रूपमा, मन्दिरको रूपमा हो। यसलाई चाहिने पुनः जति चाहिने यसमा दयालुहरू आउनुहुन्छ, भक्तजनहरू आउनुहुन्छ, त्यतिकै चाहिँ शोभा बढाउनको लागि चाहिँ थप्दै जानुहुन्छ। अर्को कुरा, यो जसरी अहिले कोरोना सङ्क्रमण छ, तपाईँको वाडा कार्यालय पनि छेउमै छ, अनि यो पूजाको जुन भिडभाड हुन्छ त्यसलाई कसरी व्यवस्था तपाईँहरूले गर्नुहुन्छ स्थानीय? हेर्नुहोस्, अब यो हामीले चाहिने जनतालाई चाहिने सम्झाइरहेको छु। यहाँ पनि अहिले पनि हेर्नुहुन्छ, मतलब टाढा त टाढा नै छन्। अब हाम्रो दुईवटा मन्दिर पऱ्यो हाम्रो वाडामा, एउटा पल्टीमाई पऱ्यो, एउटा देवी मन्दिर पऱ्यो। अब यिनीहरूमा चाहिने पूजाको घुइँचो चाहिने त्यस्तो खास नबनाइकन जुन पहिले जस्तो चाहिने रङझङ थियो त्यसलाई पनि हामी कम गरेका छौँ। यहाँका स्थानीय युवा क्लबलाई पनि अनुरोध गऱ्यौँ कि त्यस रूपमा नजाउँ, यसलाई अहिलेको समस्यालाई हेरेर तपाईँ चाहिने उ गर्नुहोस्। उहाँहरूले पनि त्यही अवस्थामा चाहिने गर्नुभएको छ। धन्यवाद। सबरी के शिष्य लक्षा साक्षात रास्ता बहारे और हित के राम भगवान अथिन। आज जे दिन सबरी जलम लेलखिन तऽ साधु के संग में धऽ लेलखिन। माय तोरा कहै छौ गै सबरी दीदी पाप समझ अरे जियै सब समझबै है रे काम छोड़ियो सबरी हमर साधु बाबा के संग रे काम छोड़ियो सबरी हमरा साधु बाबा के संग माय तोरा कहै छियै सबरी जियै पिता समझबै है अरे शिवा पिता जियै सब समझबै है छोड़ियो सबरी पहिल साधु बाबा के संग छोड़ियो सबरी हमरा साधु बाबा के संग कहै छथि सबरी माय समझबैया पिता छोड़ि दियौ साधु के संग तऽ सबरी कया आजीव मोर जय हो बाबूजी प्राण चली हमर अरे प्राण चली हमर पिता साधु साध संग पिता साधु साध संग जीव मोर जय हो बाबूजी प्राण चले हमर की नाम भेलै? नरेश सरदार। नरेश जी, ई कते वर्षसँ गबै छियै? ई 20 बरससँ गबै छियै। ए 20 वर्ष। कतऽ सिखलियै एना ई भाषा, ई लय कतऽ सिखलियै? ई तऽ अपना गामे घरमे सिखलियै ने। ई जे गबै छै छेदी जी गबै छै तऽ ओकरा जरे हम रहै छी साथमे। ओ तऽ अहाँसँ छोट उमेरके, अहाँ तऽ बेसी बड़का। ओ हमरासँ ज्यादे उएह जानै छै, उएह सब अगरिया उएह है। अच्छा, जेना ई गाँव एतऽ जे विभिन्न जगहपर अबै छियै, अहाँ कहलियै है ने, जेना ई एकर लय होइ छै, एकर शैली होइ छै, ई फेर केना बुझाइ छै, केना सीखै छियै? तऽ अपना ऑटोमेटिक भगवती सिखा रहल है ने, भगवती दे रहल है ने। एकरा की कहै छै? महराइ कहै छै या दोसर? महराइ कहै छै। जे कारिक महाराजके महराइ भेल, गोविन्दके भेल, सोखाके भेल, कमला पूजा भेल, एहि सबमे जाइ छियै। अहाँ सब कोन गबै छियै? कारिको महाराजके गबै छियै, सोखोके गबै छियै, गोविन्दोके गबै छियै, कमलो पूजामे गबै छियै, भगवतियोके अनुराग भेली। जेना जेना ओकर एकटा लय होइ छै ने, ओ लय फेर अलग किसिम छै, ओकरा कथी कहै छै ओ लयके? तऽ लय तऽ उएह कारिक महाराजके झूमरके लय कहलक। झूमर भेलै। हँ, झूमर भेलै। तऽ जेना ई मतलब मेन जेना ई जे उ करताल होइ छै ने, ओ ओहिमे एकटा ओ बजाबहोके एकटा अलग ओकर शैली होइ छै, ओ केना फेर सीखै छै? की अलग होइ छै, की होइ छै ओकर? नहि तऽ ओ तऽ अपना बजाबऽके जे ओ भगवतीके अनुराग देल है भगवती, ओ अपना तालपर जखन से जे भगवती सहाय भेल तऽ भगवती ओ अपना जूतपर लऽ गेल। पहिले की करै छी? जेना शुरूसँ शुरू जे करै छी महराइ गाबऽसँ, तऽ पहिले की कैली? तऽ आराधना कैली, भगवतीके आराधना कैली। जेना दिनकर कथी आराधनामे की कैली? दिनकरके सुमरली। दिनकरके सुमरली एक बेर सुनाउ तऽ, केना करै छियै? जे गुरु दीनानाथके सुमरन कैली, जते देवी दुर्गा है तकरा सबके सुमरन कैली, जते देव पितर है तकरा सबके सुमरन कैली, तकर बाद अनुराग देलक, तकर बाद झूमर शुरू कैली। मतलब सुमर सबसँ पहिले जे स्टार्टिंग करै छियै ओ सुमिरन कैली, तऽ ओहिके बाद अहाँके अथी? हँ, जे नगरके डिहबार है ओकरा सुमरन कैली, सब ओने अनुराग देलक, वएह भगवती जी सब नगरके डिहबार अनुराग देलक तऽ शुरू कैली, तब ओकर अनुराग गाबऽके स्टार्ट कऽ देली। पहिले बन्धन गयली, बन्धन गा कऽ अपन। बन्धन की भेलै? बन्धन भेलै जे कोइ दाइ माइ है, कोइ किछो है, ओहिपर कोनो असर नहि कर सकैए। ई बन्धन भेलै कि देह बन्हा गेलै, ई चौपारि बन्हा गेलै। मतलब गाबऽसँ पहिले ओहि बन्धन गाबऽ पड़ै। ओ बन्धन गाबऽ पड़ै छै, ओ एरियाके बान्है छै। बान्हऽ पड़ै छै। अच्छा। जी। ई ई सब कऽ कऽ तकर बाद कारिक महाराजके झूमर भेल तऽ कारिक महाराजके, चाहे सोखाके भेल सोखाके, चाहे गोविन्दके भेल गोविन्दके, जे पसन्द भेल, जे सुनऽवलाके अनुराग भेल जे ई गाबऽ तऽ उएह स्टार्ट कऽ देली। गाँव गाँवमे जाइ छी कि कतऽ? गाँव गाँवमे जाइ छी, पूजा पूजामे जाइ छी, कारिक महाराजके पूजामे, सोखाके पूजामे, गोविन्दके पूजामे, कमला पूजामे, चाहे भगवतीके कोनो अनुराग भेल ओहूमे जा सकली, लगल बन्हा कऽ। पाइ पाइ दैए? हँ, पाइ दै हइ। मतलब एक एगो सट्टा जे जाइ छी एक जगह गाबऽके लेल या एक कते दिनके लेल जाइ छी? 5000के रात्रि। 5000 एक बेर अहाँ गाबऽ गेली तऽ 5? हँ, रात्रि 5000के रात्रि, 3 गोरासँ रहली, 5000के रात्रि देलक। तकर बाद सट्टा बन्हाइ, तकर बाद गेली उहे पुगली। एकटा बात कहू तऽ जेना रातिमे हम सुनलियै अहाँ सबके सबरीके जीवनके गाथाके गेलियै अहाँ सब। जहन गायक जे अगर या मेन छथिन जे ओ झण्डोके गीत गबै छै, झण्डोमे गेल, हर किछुमे, जेना जे झण्डा बनै छै ओहिमे अनुराग भेल, सबरीके भेल, रामके कहानी भेल, ई एकर श्रवण कुमारके कहानी भेल, ई सब कहानी अगरिया जे छथिन हमरा सबके गुरु महाराज से सब स्टार्ट करै छै, सब गबै छथिन। ओकरा भगवतीके देल है, आप ऑटोमेटिक, ओ ककरो लग सीखने नहि है, ओकरा सरस्वती जी अपना अनुराग देने है, ओहिसँ चलै छै। अहाँ अहाँ अहूँ हुनकेसँ सिखलियै? हँ, हम ओकरे साथमे छी तऽ ओकरे सिखनाइ भेलै, ओकरे जरे जरे हमहूँ सीख लेली। जेना अखन अहाँके ई आब तऽ लोक अथी आधुनिक भऽ गेलै है ने, आब कैसेट बनै छै, कैसेट लोक चलबै छै, आब ओ सब नहि जे पहिने जकाँ अहाँके गाँव गाँवमे जाकऽ ई सट्टा कऽ कऽ एना नाच गान नहि करै छै आब। ई सही छै या नहि? अखनो लोक चाहै छै जे गाँवमे जे पुरनका संस्कृति से जा आबे ओ करे से बात? तऽ आब ओ बात जे ओ मेन गुरु महाराज आयत तऽ उएह बतियात कि ऐसा गाड़ी बढ़ाय कि कोनो नहि। जेना अहाँ सबके हमर घर जेना अहाँ सबके पहिने तऽ की अखन जे होइए ने तऽ जेना विभिन्न मन्दिर सबमे, देवीए मन्दिरमे अहाँके कैसेट चल सब चलऽ लगलै, कैसेट सब बनऽ लगलै, ओहि अवस्थामे अहाँ सबके बुझाइए कि नहि पहिने पहिने बेसी माँग होइ छलै है ने ई झूमर सब कारी अथी गाबऽ सबवलाके, अखन कम होइ छै? अखन तऽ ओ ओनाहिते होइ छै, कम नहि हइ। ई फेर अथी माघ फागुन ई साउनमे एहि सबमे ओकरा पूजा होइ छै तऽ माँग करै छथिन। अखन तऽ जे गाँव गाँवमे हमसब जे सोर्स भऽ गेल हइ, पूरा संसारमे जहाँ जहाँ सोर्स भेलै, 10 कोसीमे सब अबै छथिन, फोन कऽ कऽ सट्टा गाँवमे अबै छै मुखिया पट्टी, उहे सट्टा बन्हायल, ओहिसँ बन्हा कऽ लिखा पढ़ी भऽ गेल सब, तकर बाद एहिसँ हमसब गेल। पहिनेसँ अखनो मतलब अबै छै लोक सब गाँव गाँवसँ बेसी बेसी सब? हँ हँ, आ रहल है। मतलब ई पूरा ओहि एरिएमे, एहि धनुषे जिलामे अहाँ सब मात्रे करै छी कि आरो जगह करै? बाहरो जाइ छी ने। नहि नहि, करै छी लोक ओ अहीँ सब करै छी कि आरो आरो दोसरो जगह? आरो करै छै तऽ त्यो जकरा पसन्द नहि भेल तऽ जाहि गाममे रहबो करै छै तहू गाममे मङ्गा लेलक ई सुनऽके लेल कि फन्ना मुखिया पट्टीके गबैया छथिन, नीक छथिन, तऽ ओहिके लऽ कऽ कि माँग कऽ लै छै। अहाँ सबके बढ़िआँ जी, तऽ ओहि गाबऽमे हमसब जे गेली 4-5 महीना, जब समय अबै छै तऽ 4-5 महीना अगतिए सट्टा बन्हा जाइ छै, कते दूरा पर से फिरता चलि गेल, टाइम नहि रहल, टाइम नहि रहल तऽ तेहनो बात होइ छै। चलू, धन्यवाद।